प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम अनिल झा उपस्थित छी आजुक एकटा विशेष खबरके संग। और खबर अपने सबके बता दी जे मधेपुर प्रखंडके करहारा पंचायतमे जे संदिग्ध जे कोरोना पॉजिटिव पकड़ायल गेलै हँ, ताहिके लऽ के मधेपुर प्रखंडके क्षेत्रवासी सब दहशतमे छथि। और जतेक भी क्षेत्रवासी छथि मधेपुर प्रखंडके, सब अपना अपना घरमे सतर्क छथि और अपना क्षेत्रमे शक्ति बढ़ा देलखिन हँ। ताहि लऽ कऽ बाथ पंचायतमे जे छै से एकटा आपातकालीन बैठक प्रतिनिधि सब द्वारा आपातकालीन बैठक बजायल गेल हँ, जे बैठकमे सब वार्ड मेम्बर छथि, समस्त सरपञ्च सङ्गे जतेक भी पंच छै से सब छथि। मुखिया जी ओकर नेतृत्व कए रहल छथिन आओर मुखिया जीके नेतृत्वमे ई आपातकालीन बैठक बजायल गेल हँ। आओर ई जे आपातकालीन बैठक छै, ताहिमे सबसँ सर्वप्रथम बात छै जे गाँवके कोना सुरक्षा है, अपन जे पंचायत छै तकर केना सुरक्षा है, तकर की निगरानीके साथ ई सुरक्षा केना बढ़ायल जाय, ताहि लऽ कऽ विचार विमर्श लए कऽ समस्त जनप्रतिनिधि सब जे छै से सब एकटा बैठकमे शामिल छथि आओर एकर प्रतिनिधित्व मुखिया जी कऽ रहल छथि। हमरा सब मुखिया जी सबसँ सेहो बात करबै जे गाँवके जे ई बैठक जे भेलै, ताहिमे की विचार सब राखल गेलै, की कोना निर्देश जे अपना प्रतिनिधि सब छथि, वार्ड मेम्बर सब छथि, जे जे पंच सब छथि, हुनका सबके की निर्देश जारी केलिए हँ। आओर अपने सबके बतेलहुँ जे ई आपातकालीन बैठक छै आओर हमरा सब सङ्गे छथि जे बात पंचायतके मुखिया जी छथि, ओ हमरा सब सङ्गे छथि आओर हुनकासँ हम पूछऽ चाहबै एहि बैठकके की सब एहि बैठकमे निर्देश जारी भेलै हँ आओर की सब एकर मने ई जे कोरोना पॉजिटिव जे अपना क्षेत्रमे पायल गेलै हँ, तकरासँ बचैके लेल की की सब एतऽ व्यवस्था भेलै। आजक आपातकालीन बैठक कोलका जे काल्हि जे मधुबनी जिलामे 5टा पकड़ा, जाहिमे हमर पड़ोसी करहारा पंचायतके सेहो एगो छथि, ताहिके देखैत हम जे छै से बात पंचायतमे मेन रोडके किनारेमे स्वर्गीय घूरन झा स्वास्थ्य केन्द्र, ओकरा क्वारेंटाइन सेंटरके लेल व्यवस्था, ओहिमे जे बिजली पानी जे उचित व्यवस्था छै, ताहिके लेल प्रस्ताव लेलहुँ हँ जे पंचम वित्त आयोगसँ ओकर व्यवस्था कयल जाय। सङ्गहि गाँवके जे ग्रामीण सड़क अछि, सबके बैरिकेडिंग करैके लेल निर्णय लेल गेल हँ। ब्रांच सड़क सबके? ब्रांच सड़क जते अछि ग्रामीण, जे मुख्य सड़कसँ जे जुड़िके गाँवमे अबै छथि। गाँवमे जे केओ बाहरी चाहे कोनो कंस्ट्रक्शन काज जे करैके लेल बाहरसँ जे लेबर अबै छथि, ओहिपर काल्हिसँ प्रतिबन्ध। बाहरी जे हमर गाँवमे केओ जता एता, जे जतऽ जता पहुनाइ करै लए, ओहिठाम रहता या जे ओहि गाँवसँ एता, हुनका आबऽ नहि देनाइ छै। जँ आबि गेला तऽ हुनका जे छै से क्वारेंटाइन सेंटरमे रहऽ पड़तै। आ ई जे अपने बैरिकेड लगेबै, ततऽ की निगरानी रहतै? ओहिठमा निगरानी रहतै जे जे केओ हमर ग्रामीण जे जता, हुनका जो कोनो मानि लिअ मेडिसिनके पुर्जी रहतनि, जे इमरजेंसी काज रहतनि, ताहिके लेल हुनका छोड़ल जाय, तऽ हुनको परमे हुनका प्रतिबन्ध रहतनि जे बाहरीके लेल रहतै। आओर जे ई वार्ड सदस्य सब, जे अपने सब वार्ड सदस्य सबके बैसेलिए हँ, सरपञ्च पंच सबके, सब हुनका सबके की आदेश जारी? हुनका सबके आदेश छनि जे सब जगह पर देख रेख रहथिन करथिन। एहिमे जे नौजवान सबके सहयोग चाही से ओ देथिन। हुनकासँ जो सम्भव नहि हेतनि, हमरा कहता, हम व्यवस्था करब। ई अपने देखलहुँ जे ई जे जारी छै मीटिंग। आओर मुखिया जी, हम जानऽ चाहब जे ग्रामीण जनताके अपने की कहऽ चाहै छियै? ग्रामीण जनताके ई कहै लए चाहै छियनि जे खुद सुरक्षित रहू, पूरा लॉकडाउनमे रहू आओर दोसरोके प्रताड़ित करियौ जे अहाँ लॉकडाउनमे रही, सुरक्षित खुद रही आ दोसरोके सुरक्षित रखैके कोशिश करी। जानऽ चाहब जे बैरिकेडिंग कहियासँ ई बैरिकेडिंग लगतै आओर कखनसँ लगतै? बैरिकेडिंग एखने जे छै एतऽसँ उठलाके बाद 1 घंटा बाद शुरू भऽ जेतै। आइ बैरिकेडिंग तैयार भऽ जेतै। तऽ ई अपने सब देखलहुँ जे बैरिकेडिंग जे छै से मुखिया जी आओर जे जनप्रतिनिधि सब छथि पंचायतके, ओ सब एकटा मीटिंग राखि कऽ जे अपना गाँवके ब्रांचसँ, ब्रांचके गाँवसँ जे रास्ता जुड़ैके छै, मेन रास्ताके छोड़ि कऽ गाँवसँ जे रास्ता जुड़ै छै, ओकरा सबके सील कयल जायत, ओकरा पर बैरिकेडिंग लगायल जायत। आओर ओतऽ जे छै से मुख्य 6टा एहन ब्रांच रास्ता छै जे बात पंचायतके लेल, छबोटा रास्ता पर ई बैरिकेडिंग लगायल जायत। आ ई जे पूर्ण तरह जे छै से आवाजाही पर प्रतिबंध छै। जँ किनको भी मेडिसिन के जरूरत छनि या कोनो एहन बैंकके जरूरत छै, तऽ बस ओहिटा पर जे छै से छूट भेटतै। ओना राशन पानीके लेल कहब जे पंचायतमे बहुत रास दुकान छै, ओ राशन पानी अपने दुकानेमे भेट जायत, अपना पंचायतमे भेट जायत बेसी जे छै। आओर बाहरी जे लेबर सब छै, ताहि पर खास कए कऽ निगरानी राखल जेतै जे पता नहि कोन गाँवसँ अबै छथि। जेनाकि पूरा मधेपुर प्रखण्डमे एहन तरहके, जहन मधेपुर प्रखण्डमे एहन तरहके पॉजिटिव पायल गेलै हँ, ताहि लए कऽ अपना अपना क्षेत्रमे, अपना अपना पंचायतमे सब केओ एहिपर सख्ती बरतू। आओर कहब जे खास कए कऽ बाहरी जे केओ छथि, लेबर मिस्त्री, जे बाहरी जिनकासँ अनभिज्ञ छी, जिनकासँ अहाँ चिन्हित नहि छी, हुनका पर खास कए कऽ एहिपर रोक लगाबी। आओर हमरा सब सङ्गे छथि जे बात पंचायतके सरपञ्च साहब छथि, हुनको सबसँ हमसब बातचीत करब, हुनका सबसँ जानऽ चाहब जे ई जे बैठक भेलै हँ, जे आपातकालीन बैठक सब जन समस्त जनप्रतिनिधिके बैठक भेलै हँ, ताहिमे की सब प्रतिक्रिया भेलै हँ सरपञ्च साहब? अब आइ ई बैठक मुखिया जीके अध्यक्षतामे ई कयल गेल रहए। एहिमे मूल बात इएह छै जे जे क्वारेंटाइन सेंटर हमरा सब ओतऽ तत्काल केने रही, हालाँकि ओ ओहिठाम तऽ अव्यवस्थित ढङ्गसँ छलैए। एहिपर मे मुखिया जीके उपस्थित भेलाके बादे एहिपर मे विचार विमर्श भेल जे एकरा व्यवस्थित केना करी। तऽ ई चीज जे छै से घूरन झा उप स्वास्थ्य केन्द्र जे छै से बड़ा उपयोगी आओर उपयुक्त जगह परमे छै। तऽ एहिठाम हमसभ सभगोटे जतेक जनप्रतिनिधि छी से सहमत भेलहुँ आ एहिठाम सरकारसँ हमसभ इएह अनुरोध करबै जे की कहै छै जे एकरा एहि सेंटरके रिकॉग्नाइज करै। जज साहब, जे अपने सरपञ्च छी आओर सरपञ्चके एकटा प्रशासनके नजरियासँ देखल जाइ छै, प्रशासनके नजरियासँ तऽ गाँवके लेल की सब शक्ति बरतायल गेल छै? सर्वप्रथम हम ई कहै छी जे सब गोटे जे सोशल डिस्टेंसिंग मेंटेन करैके जहाँ तक की बात छै, सब गोटेसँ ई आह्वान हम बहुत शुरुएसँ कहैत चलि एलियनि हँ जे कमसँ कम 2 गजके दूरी यानी 6 फीट डिस्टेंस मेंटेन कऽ कऽ जे काज करथि, जतऽ करथि, एतेक ई सोशल डिस्टेंसिंग मेंटेन करथि। दोसर बात जे जतेक धार्मिक कार्यक्रम कतहु करै छथि, चाहे मस्जिद हुए चाहे मन्दिर हुए, तऽ ओहिठाम प्रॉपर एहि चीजके ख्याल राखथि। आब जेनाकि किछु चीज ई बुझऽमे आयल जे कि जे सब इकट्ठे भऽ कऽ मन्दिरोमे जाइ छथि, मस्जिदोमे जाइ छथि, हुनका सबसँ ई अनुरोध केलियनि हँ जे अखन रमजानके समय छै, बड़ा पवित्र महीना छै, एहिमे जे हमर जे मुस्लिम भाइ सब छथि हुनका सबसँ इएह अनुरोध केलियनि हँ जे अहाँ सब अपना अपना घरमे नमाज पढ़ू, नमाज इकट्ठे अहाँ सबगोटे बिना डिस्टेंसिंग मेंटेन केने जे अहाँ पढ़बै मस्जिदमे से चीज नहि करू, घरमे पढ़ी तऽ बढ़िआँ छै। तऽ ई छलै सरपञ्च जी जे अपन विचार जे ई मीटिंगमे जे ई बैठकमे व्यवस्था भेलै से कहलथि। आओर अपने सब देख रहल छी जेनाकि आदेश पंचायत प्रतिनिधि द्वारा, मुखिया जी द्वारा जारी भेलै, तकरा बाद तुरन्त जे छै तत्काल जे छै प्रतिक्रिया चालू छै आओर जे ग्रामीण युवा वर्गके लोक सब छथि ओ सब अपन कार्यमे भिड़ गेल छथि आओर जे मुख्य मार्ग सब छै, जे ब्रांच मार्ग छै बाथमे प्रवेश करिके, तकरा सबके घेर कऽ घेरनाइ चालू केने छथि। फर्स्ट जगह तऽ लागियो गेल अछि आओर एतऽ ई पूरा देखै छियै जे ढाठ बढ़ा गेल अछि, बाँससँ रस्सीसँ पूरा एहि गाँवके जे छै से बन्द कयल गेल अछि। पूर्णतः आवाजाव जे छै से बन्द कयल गेल अछि। कोनो बैरियर उठबैवला नहि छै जे अहाँ निकलि सकै छी। पूर्णतः जे कहबै बन्द छै से पूर्णतः एतऽ बन्द कयल छै। हमरा सब सङ्गे छथि जे युवा छथि। की नाम भेल अहाँके? मुरारी कुमार झा। मुरारी जी, मुरारी जी, की आदेश भेटल अहाँ सबके? हमरा सबके ग्राम पंचायत स्तरसँ ई आदेश भेटल हँ कि गाँवमे बैरिकेडिंग करबाक छै, जे गाँवके ब्रांच रोड छै, जे मुख्य सड़कसँ गाँवमे आयल छै, आओर हमसब ओहिपर लागि गेल छी पूर्ण रूपसँ। जे छै से एखन तक तीनटा रास्ताके बैरिकेडिंग कऽ देलियै हँ। जानऽ चाहब जे मुरारी जी, युवा वर्ग एहिके लेल कते सतर्क छी? हमसब पूर्ण रूपसँ सतर्क छी आओर एहिसँ पहिलैयो रहौं, लेकिन मधेपुर प्रखण्डके करहरा गाँवमे जे कोरोनाके एगो पॉजिटिव मरीज पायल गेल हँ, तकर बाद हमसब आओर अपन सतर्कताके बढ़ा देलियै हँ। तऽ युवा वर्ग छथि आओर युवा वर्गके खास उत्साहित देखै छियै एहिके लऽ के आओर जे अपना गामके छै, अपन गामके समाजके लेल खास उत्साहित छथि, हुनका केना बचाबी, हुनका केना सुरक्षित राखी। आओर छबो ठाम जे छै से बैरियर लागि रहल अछि। हम बारी बारीसँ अपने सबके सब जगहके तस्वीर देखायब जे कोनाके कतऽ की कोनाके बैरियर लागि रहल अछि। आओर अखन अपने सब देख रहल छी जे बाथ पंचायतके जे मुख्य रास्ता छै, जे मुख्य ब्रांच रास्ता छै, जे एतऽसँ लए कऽ पूरा बाथ गाममे मेन प्रवेश जे कहियै से रास्ता ई छै, तकरा जे छै बैरिकेड लगा कऽ घेरल गेल हँ आओर जे आवाजाही छै तकरा पूर्ण विराम जे कहियै से लगा देल गेल अछि। आ ई युवा वर्ग जे छै, ग्रामीण युवा वर्ग जे छै से सब अपन अपन प्रतिक्रिया अपन मेहनतसँ, अपन निजी मेहनतसँ जे कहबै से ई व्यवस्था केलथि हँ। आओर हिनका सबके सङ्गे छनि जे बात पंचायतके पैक्स अध्यक्ष छथि सुमन झाजी, ओहो एतऽ मौजूद छथि। आ सुमन झा जी से हम जानऽ चाहब जे सुमन झा जी अपने कते सतर्क छियै जे मधेपुर प्रखंडमे करहारा गाममे जे पॉजिटिव पायल गेलै हँ ताहि लए कऽ कते सतर्क छी अपना पंचायतमे? एहिसँ पहिले तऽ मधुबनी जिलामे एको गो पेशेंटके पुष्टि नहि भेल रहै पॉजिटिवके। कोलका समाचार बहुत दुखद रहल जे जिलामे 5 गो पॉजिटिव केस भेटल। ओहिसँ पूरा जिला अहाँके अफरा तफरीके माहौलमे यऽ। एहिके बचैके एके गो उपाय छै, सतर्कता आओर सावधानी, सोशल डिस्टेंसिंगके मेंटेन कए कऽ रही। आओर आइ ग्राम पंचायतके बैठक भेल जाहिमे मुखिया, मुखिया कैबिनेट, सरपञ्च, सरपञ्च कैबिनेट आओर ई अहाँके जे छै से प्रस्ताव पारित भेल सर्वसम्मतिसँ जे गाँवमे जे भी कोनो अथी छै, रोड छै जाहिसँ अहाँके बाहरी लोकके आगमन, बाहरी लोकके आवागमन पर पूर्ण रूपसँ रोक लागै, केओ आबऽ जाबऽ नहि, आओर अति आवश्यक काज होइ तखनो ग्रामीणो जे छै से तखने टा घरसँ बाहर निकलथि, अन्यथा घरेमे रहै। ई चीज ग्रामीणो पर रोक लागल छै? निश्चित निश्चित, अति आवश्यक काज हुए तखने घरसँ निकली, अन्यथा घरेमे रही, इएह टा छै एहिसँ बचैके उपाय। आ ई कखन ई सतर्क भेलै? जहन ई मधेपुरमे अपने सब अहाँ सब बुझलियै जे मधेपुर प्रखंडमे करहारामे जखन, तकर बाद ई निर्णय लेल गेलै? ओहिसँ पहिले सतर्क तऽ रहबे करै, लेकिन जहन ई पॉजिटिव केस भेलै तहन जगह जगह बैरिकेडिंग कए कऽ बाहरी सील कयल गेलै, कयल गेलै पूरा गाँवके। आ एहिसँ जे छै से गाँवमे कतेक सतर्कता अपने बरतै लेल लोक सबके कहै छियै? सतर्कता तऽ गाँवमे जे वएह जे अति महत्वपूर्ण काज रहऽ आओर अति आवश्यक रहऽ तखने निकली, अन्यथा अपन अपन घरमे रही, सोशल डिस्टेंसिंगके पालन करी। जी अपने ई सब देखलहुँ, ई छलथि जे बात पंचायतके पैक्स अध्यक्ष छथि, हुनका सबसँ हमसब गप केलहुँ। आ हमरा सब सङ्गे छथि जे युवा वर्गके एतऽ मने बैरिकेड लगेलथि हँ। की नाम भेल अहाँके? गिरधारी झा। गिरधारी झा जी, कतेक मने की सोचि कऽ एते अहाँ सब मेहनत कऽ रहल छियै? एतुका ई जे एखन जे चलि रहल यऽ महामारीके समस्या, एहिमे पूरा देश जूझि रहल यऽ आओर हमरा मधुबनी जे जिला यऽ से तऽ एहिसँ पहिले वञ्चित छलऽ हँ, आओर कौलका जे दुखद समाचार यऽ ताहिमे किछु पॉजिटिव हमरा सबके नजदीक जे यऽ करहारा बस्ती ताहिमे सेहो पायल गेल हँ। कतेक दूर छै ई करहारा बस्ती अहाँके पंचायतसँ? हमरा पंचायतसँ मात्र 5 से 7 किलोमीटरके डिस्टेंस पर ई पकड़ै छै। आइ सुबहमे मुखियाके जतेक कार्यकारिणी बैठक यऽ ताहिमे ई सुनिश्चित ढङ्गसँ ई लेल गेल हँ जे पूरा तरहसँ हमर पंचायत जे रहऽ सुरक्षित रहऽ, ताहि अवस्थामे ई जे पूरा जे छै से बन्द कए देल जाय। जे गाँवसँ जे केओ भी व्यक्ति बाहरी व्यक्ति गाँवमे इन करै छथि या आउट होइ छथि, दुनू परमे प्रतिबन्ध छै, से समुचित ढङ्गसँ प्रतिबन्ध छै जे अहाँ बाहर जाइ छियै तकरो अहाँ डिस्टेंस अहाँ पूरा तरहसँ सूचित कए कऽ जइयौ, आ ओतऽसँ जे अबै छियै से यदि अहाँके विशेष काज यऽ तखने टा जइयौ, अन्यथा बाहरी व्यक्ति तक कोनो भी शर्त पर अहाँ आबि नहि सकै छी, ना जा सकै छी। विशेष काज पर ई छूट भेटतै? छूट भेटतै, सेहो विशेष काज रहतै तखने। जाँच केला बाद मतलब हुनकर की जरूरी विशेष काज छै, केहन तरहके जरूरी छनि, केहन तरहके, जेना गैसके उपलब्धि भेलै या दवाइके भेलै या अदरवे कोनो एहन सामान छनि तखने टा बाहर जा सकै। हम कहब जे पंचायतमे की सब उपलब्ध छै, जे पंचायतमे गामेमे लोकके भेट जेतनि से सब की? पंचायतमे पंचायत स्तर जतेक भी ग्रामीण चीज छै, जे खानाके सामान भेलै या सब्जी भेलै, सब व्यवस्था पंचायतेमे उपलब्ध छै। तकर बावजूदो जे किछु होइ छै, जेना दवाइ तवाइ किछु एहन होइ छै, जे कार्य भेल, बैंकके काज भेल, तऽ ई सबके लेल ग्रामीण व्यक्ति जा सकै छथि, लेकिन ओहियोमे विशेष छै, यदि अहाँके बहुत जरूरी यऽ तखने अहाँ जइयौ। ई गिरधारी जे छलै हिनकर कहब छनि जे सब सामग्री जे छै से बाथ पंचायतमे अवेलेबल छै। दोकान कतेको दोकान छै जे अहाँके खाद्य पूर्तिके जे कोनो भी राशनके सामान हुए अहाँ गामेमे लऽ सकै छी। दवाइ इमरजेंसीके कोनो दवाइ हुए तऽ ओहो ग्रामीण दवाखाना छै, ओहो गाममे छै। आओर 2-3 टा प्रैक्टिशनर सब सेहो छथि जे दवाइ रखै छथि, हुनको सबसँ अहाँ सब दवाइ लऽ सकै छी। तऽ ताहि दुआरे कहब जे बैंकोके अति आवश्यक काज हुए तखने बैंको पर जाय, आओर अति आवश्यक काज हुए तखने बाहर जाय, नहि तऽ अपन गाममे रही, अपन घरमे रही आ सुरक्षित रही। आ ई सख्त निर्देश जे एगो सेहो टाँगल गेल अछि जे साफ देख रहल छी अपने सब, सबसँ प्रथम लिखल है जे स्टे होम स्टे सेफ से लिखल है। तकर बाद जे छै से एकदम लाल अक्षरसँ, जे कहबै लाल अक्षरसँ सावधान लिखल अछि। तकर बाद बाहरी व्यक्तियों का प्रवेश वर्जित है, स्पष्ट शब्दमे लिखल है जे बाहरी व्यक्ति जे केओ भी छथि, चाहे ओ बाहरी लेबर छथि, चाहे बाहरी मजदूर छथि, चाहे बाहरी बाहरी सर सम्बन्धित किनको छनि, तऽ हुनको पर सख्त रोक लागल अछि। आ नोट लिखल अछि जे अति आवश्यक कार्य हेतु घर से बाहर निकले, अन्यथा घर में ही रहे। आदेशानुसार ग्राम पंचायत राज, ई पूरा पंचायतके जे फैसला छै, पूरा पंचायतके फैसला है जे सब केओ अपना घरमे रही, अपन सुरक्षित रही आओर बाहरी व्यक्ति जे केओ अबै छथि अगर हुनका पर रोक लागल अछि। एखन हमसब ठाढ़ छी जे बाथ आ मनमोहनके जे मुख्य मार्ग छै, जतऽसँ सुन्दर विराजित तमोरिया तक जाइके लेल ई रास्ता जाइ छै, ततऽ ई जे छै से पंचायतके जे आदेश छै, पंचायत प्रतिनिधि सबके जे आदेश छै, तकरा पालन करैत एतुका क्षेत्रीय जे युवा वर्गके लोकसब छथि, ओसब अपन अपन काज करैत एतऽ पूर्ण तरह जे आवाज आवागमन पर रोक लागल अछि, जे बाहरी लोक जते भी छै, चाहे ओ कोनो भी तरहके व्यक्ति छथि, हुनका पर पूर्ण तरह रोक लागल अछि। आओर देख रहल छी अपने सब जेनाकि आठ दऽ कऽ करचीके बोझ दऽ कऽ एकरा जाम कयल गेल अछि। एतऽ मौजूद छथि, की नहि नाम भेल अहाँके? प्रेम शंकर झा। प्रेम शंकर झा जी, की से कोना ई कै लेल भेलै हँ ई चीज? ई तऽ मानि लिअ सुरक्षेके लेल भेलै हँ ने, जे मानि लिअ यातायात प्रभावित बन्द रहौ, जेकि मानि लिअ आवाजाही नहि केओ आबऽ, नहि केओ जाय। तऽ अपने सब देख रहल छी जे बाथ पंचायत पूर्ण तरह जे सील कहबै से सील भऽ गेल अछि आओर हेबाके चाही। जतऽ कतहु भी क्षेत्रके जे जेना मधेपुर प्रखण्डके जतेक भी क्षेत्र छै, आसपासके जतेक क्षेत्र अछि, ओ कहब जे पूर्ण रूपे अगर बन्द भए जाय तऽ ओ नीक रहत। सब अपन घरमे रही तऽ सुरक्षित रहब, किएक तऽ जे व्यक्ति कोरोना पॉजिटिव पायल गेलथि हँ, ओ श्राद्ध कर्मके दौरान पता चलल जे श्राद्ध कर्मके दौरान आयल छलथि आओर श्राद्ध कर्ममे अपन पिताजीके श्राद्ध कर्म बढ़ि चढ़िके हिस्सा लेलथि। बाजार हाट कहबै जे बाजार हाट सेहो घुमलथि हँ आओर अपन घर अङ्गनामे जे कार्यक्रम श्राद्ध कर्ममे बहुते काज होइ छै, से काजमे हाथ बटेलथि हँ। तऽ सोचि सकै छियै जे कतेक भारी एहि क्षेत्रके पड़ि सकैत अछि। अगर एहि क्षेत्रमे जतऽ जतऽ ओ गेल हेथिन, ओतऽ ओतऽ भारीपन पड़ि सकैत अछि। ताहि लए कऽ जे आसपासके क्षेत्र छै, आसपासके गाँव छै, ओ पूर्ण रूपे सील भऽ जाय, पूर्ण रूपे आवाजाही बन्द भऽ जाय, तऽ ताहिमे जे छै से जनताके भलाइ जे तेहाटामे जनताके भलाइ हेतै। आओर एहिपर हम सभसँ कहब जे जे जतऽ छी, जे बाहरमे रहनिहार छी, हुनको सभसँ कहब जे किछु दिन किछु असुविधोके सङ्ग अपने बाहरमे रही, सुरक्षित रही, अपना गामके बचाबी, अपन परिवारके बचाबी, किएक तऽ जे क्षेत्रमे पायल जाइ छै, एखन तक मधुबनी जिला एहिसँ बाँचल छलाह आओर जे मधुबनी जिलामे काल्हि लगातार एकाएकी बढ़ोतरी भेलै आओर 5टा जे पॉजिटिव पायल गेलै, ताहि लऽ कऽ समस्त ग्रामवासी ग्राममे समस्त जिलामे जे छै से दहशतके माहौल छै। सब ग्रामीण क्षेत्रमे ओनाहियो लोक दहशतमे रहै छथि आओर एतऽ असुविधा बहुत छै, ओतेक सुविधा नहि छै, ताहि लऽ कऽ सब केओ दहशतमे छथि जे अगर ई महामारी ग्रामीण इलाकामे फैल जेतै तऽ फेर एकरा सम्हारनाइ बड़ा मुश्किल हेतै। ताहि लऽ के कहब जे अपना अपना क्षेत्रमे अपना घरमे सुरक्षित रही आ सावधानी रही। इएह आशाके संग हम अनिल झा विदा लऽ रहल छी। एक बेर पुनः अपने सबके बीच उपस्थित आयब, ताबत तकके लेल धन्यवाद।